यत्र पूज्यते नारी तत्र रमन्ते देवता, ई अपन देश छै, अपना देश छै, ओकरे खो देलियै। खो देलियै। तो है बेटी साथे भेलै, हमरा साथे नहि है। हाँ। कोई इंसान तो हमरो साथे कऽ सकैया, तऽ कैले ने सब एक एकता बना को एहि के विपक्ष में है। मीडिया के तऽ टीआरपी चाही, बस वएह टीआरपी TRP चाही। चाही। ओ की कर रहल छै, ओहिसँ लोक जे न्यूज फैला रहल छै, स्प्रेड कर रहल छै, जनता जे छै से भय में जाय सब भयभीत भय भए रहल छै। हाँ। लेकिन कानून के जे पारित करे वाला पुलिस छै, ओकरा से सुरक्षित कैसे महसूस करे? 90% महिला उत्पीड़ित छै एहि सबसँ। जी बिल्कुल। सेक्स एजुकेशन के मांग बहुत दिन से उठी रहल छै। जी बिल्कुल। प्रणाम अहाँ सबके। आइ मिथिलाक बैसार में एकटा नया विषय पर चर्चा करऽ जा रहल छी, जे अखन के समय में बहुत एहन घटना छै जे घटित भऽ रहल छै। और एहिसँ पहिले बता दी जे अपन सबके मिथिला जे बहुत ही गौरवशाली इतिहास छलै और मतलब महिला के लऽ कऽ बहुत सुरक्षित जगह छलै। जी। और पिछला किछु दिन में पता नहि किनकर नजर लागि गेल, ई अपन सबके महिला आब ओते सुरक्षित अपना आपके महसूस न कर नहि कर पाबि रहल छथि अपन समाज में। चलू आइ एहि पर चर्चा कयल जाय। पिछला किछु दिनसँ तऽ नहि कहि सकै छी, ई काफी समयसँ, काफी एक तरहसँ सदियोंसँ कहि लिअ, सदियोंसँ ई चलि रहल है। कियाकि एक समय छलै जखन मिथिलाके बहुत मान नाम छलैए, मान सम्मान छलै, गौरवशाली। जी बिल्कुल। कोनो ने कोनो रूपमे एखनो छै, छै। लेकिन आइ काल्हिके जे चीज घटित भऽ रहल है, दुष्कर्म भऽ रहल है, ओ कनि आहत करैवला चीज छै। बेसी भऽ गेल छै, बहुत ज्यादा भऽ गेल छै। सही कहलियै। मतलब खास कर जेना एक सौरभ कहलखिन है जे महिला सब अपना आपके सुरक्षित नहि अथी कऽ पाबि महसूस कऽ महसूस कऽ पाबि रहल छथिन, तऽ ई कहीं ने कहीं हमर अहाँके हार अछि। अगर ओ कियो महिला के अहाँ अगर सुरक्षित नहि फील करा रहल छियै, नहि महसूस करवा पाबि रहल छियै, तऽ ई हमर अहाँके एकटा मतलब बहुत पैघ हार अछि जे अहाँ हम अहाँ एहि चीज के छोड़ि चुकल छी। अहाँके अभी के समय में शिक्षा व्यवस्था के भी बड़ा प्रभाव पड़ल छै एकरा में, जेकरा से कि मानव बालक के मन के में की पड़ी रहलो छै, की विचार चलि रहलो छै, एकरा बारे में भी चर्चा होना, एकरा बारे में भी विचार होना बहुत जरूरी छै। सेक्स एजुकेशन के मांग बहुत दिन से उठी रहलो छै। जी बिल्कुल। वएह ने, तऽ वएह ने, हाँ। एहि चीज के जेना अहाँ कहलियै, तऽ अहाँके दिमाग में अछि किछो एहन? वएह ने जे जेनाकि कोलकाता में घटित भेला घटना, जे डॉक्टर एहन सम्मानित डिग्री के साथ कोनो लड़की के साथ यदि एहन भेलै, ओ अपने कार्यस्थल पर, अपने कार्यस्थल पर, अस्पताल में, तो सोच सकै छियै जे ई दिन दूर नहि जो अपनो सबके, और ई दिन दूर केना जे मधुबनी और दरभंगा में। आब अहाँ कलकत्ता के बात कर रहल छी, हाले में अहाँ दरभंगा में देख लियौ, ओ जे एखन भेलै घटित, से देख लियौ, मुजफ्फरपुर के एकटा न्यूज एलै है। देखियौ, आइ काल्हि के समय में ने सोशल मीडिया से एकटा तऽ फायदा भेलैए आम जनता के कि बात दोसर लोग तक पहुँच रहल छै, लेकिन ई समाधान नहि छै। जी बिल्कुल। अहाँ मोमबत्ती जला कऽ या पोस्टर निकालि कऽ अहाँ ठाढ़ भऽ जेबै, ओहिसँ की हेतै? बेसी देर नहि, बेसी देर नहि, बेसी देर नहि। सही बात। कोनो एहन मुद्दा आबऽ चाही ना कि ओकर रोकथाम कम्प्लीटली कयल जाय, ओहिके लेल अहाँके की विचार अछि? बढ़िआँ, जेना अहाँ सही कहलियै जे ई लॉन्ग टर्म में हाँ। ई बेसी वर्क नहि करत। हाँ। लेकिन देखियौ, अपना सबके हाथ में जते अछि इएह कऽ सकै छी, आवाज उठा सकै छियै, लेकिन बेसी देर तक नहि। तऽ एहि लेल जे दिल्ली में बैसल सरकार छथिन, हुनका से हमर सबके इएह अपील अछि, मोमबत्ती निकाले से बढ़िआँ जे एकटा ई अपील करू जे एहन रूल बनाउ, हाँ, एहन रूल कानून लऽ कऽ, कानून लऽ कऽ आबू, जे लऽ कऽ लोक ने खुशी से अपना आपके मतलब एकटा बढ़िआँ सुरक्षित महसूस कऽ पाबै जे नहि आब हमरा साथे आब ई नहि हैत। नहि हैत। जी बिल्कुल। आब देखियौ, अखन तऽ चलू सोशल मीडिया के जमाना। माध्यम से अहाँके आबि गेल कि चलू कोलकाता के न्यूज अहाँके सुनऽमे आबि गेल, अहाँके दरभंगा के, मुजफ्फरपुर के। अखन हाले फिलहाल में आइ काल्हि के बात छै, भारत के एकटा एयर होस्टेस छलखिन, की छलखिन, फ्लाइट अटेंडेंट, जिनका नाइजीरिया में भऽ गेलै ई केस, तऽ ई अहाँके सुनऽमे आबैया। लेकिन सिर्फ ई इम्हरे के शहर के बात नहि छै। अखनो ओना अगर देखल जाय तऽ 90%, 90% महिला उत्पीड़ित छै एहि सबसँ, जी बिल्कुल। लेकिन बात ककरो ककरो आबै छै। जी बिल्कुल। केओ अपन बात राखि नहि पाबि रहल छै। यहाँ एक सवाल आबै छै कि कानून तऽ बनि जाइ छै, लेकिन कानून के जे पारित करे वाला पुलिस छै, ओकरा से सुरक्षित कैसे महसूस करे? कई जगह पे पुलिस एफआईआर ही दर्ज नहीं करे छै सब मामला का, या फिर परिवार के लोग ई मामला के दबा दै छै, दबा दै पुलिस छै। तक पहुंचे नहीं पाबि रहल छै। बिल्कुल सही कहलियै। जे पुलिस नहि कऽ पाबि रहल छै, ओ पुलिस मतलब ओ पुलिसो कहीं ना कहीं एहि चीज में शामिल छै। शामिल। जब हमर अहाँके सरकारे ने एहि चीज में अपन हाथ देखा रहल छै, अपना हाँ। आपके नहि मजबूती देखा और रहल छै। ई सब अतेक सेंसिटिव मुद्दा छै भाई कि एहि सब पर राजनीतिक नहि खेलऽ चाही। जी। नहीं, हाँ हाँ, बहुत बड़का बात कहलियै। देखियौ, आब राजनीतिक नहि बात। किछो होइ छै ने तऽ हमेशा राजनीति खेल देले छै। ई सरकार केलकै, ओ सरकार ओ सरकार। केलकै, ई सरकार मुंह बंद केने छै, ई सरकार किछु नहि कर, ऐसा नहि हेतै। एना नहि हेतै किछु। की हेतै? एहि सरकार नहि। अपना सबके एकटा युद्ध के हिसाबसँ जे एहि पर ई चर्चा कयल जाय, नहि हमरा कोनो सरकार से मतलब नहि, कोनो राजनीति नहि हेबाक चाही, हमरा चाही रिजल्ट, और रिजल्ट ई चाही कि हमरा एकटा कानून चाही। बिल्कुल कानून चाही, लेकिन हमरा जे असफलता बुझा रहल है, असफलता चलो आम जनता है तऽ पीड़ित छै, प्रताड़ित छै, असफलता सरकार के छै। सरकार अगर सरकार के कोनो मिनिस्टर के कोनो फोनो हरा जाइ छै ना तो पूरा फोर्स लगा दै छै कि हमर फोन ढूंढ के ला, और 24 घंटा के अंदर फोन हाथ में। लेकिन मुदा कोनो गरीब परिवार में कोनो एहन दुष्कर्म भऽ जाइ छै तो सालों साल बीत जाइ छै। अब अहाँ निर्भया के केस के लऽ लियौ, 15 साल लागि गेलै, अब की फायदा भेलै हुनका, की फायदा भेलै, चर्चा दबा देल जाइ छै। ई है अखन दरभंगा में जे केस भेलै अहाँके, ई जे दरभंगा में दुष्कर्म भेलै, सुनऽ में एला कि 2000 तक कहै छलै कि 2000 रुपैआ ले मामला के रफा दफा कर, पंचायत बैठल रहे तो पंचायत इग्नोर कऽ देलकै। मतलब यहाँ में फास्ट ट्रैक कोर्ट जे बनल छै ओकरा में और तेजी आबे, कानूनी जे प्रक्रिया होवे छै ओकरा में और जल्दी से और जल्दी से जल्दी एकरो निदान हुए, जिसकी जे एहनो दुष्कर्म करे वाला छै ओकरा अंदर डर पैदा हुए। हाँ, वह सही कहल छै, मतलब सही तरीका से चर्चा नहीं हो पाबि रहल छै, चर्चो नहीं। हाँ सही बात, चर्चा लोग बाजे नहीं छै, लेकिन ठीक छै आप लोग बाजो लगलियै, लेकिन हमरा अहाँ के बाजे से की हेतै, चारि लोग अगर बजलखिन तऽ ओहिसँ की हेतै। सरकार एहिमे कोनो हस्तक्षेप दैते नहि छै, अगर सरकार हस्तक्षेप केलकै तखन तऽ कोनो बात हेतै। आब मानि लिअ कि पुलिसेवला मिलल छै, अगर अपने सब कहबै कि भाई ई छै ई छै तऽ अपना सबके दबायल जायत कि तू पुलिसवला के नाम किया लेलही, तू सरकार के नाम किया लेलही, के पुलिसवला मिलल छै। दरभंगा के जखन ई अहाँके केस तेस भेल है ओहिसँ पहिलो एकटा केस भेल छलै, ओहिमे पुलिसवला मिलल छलै कि नहि छलै। अहाँ एफ I R लिख सकै छी, अहाँ पीड़िता के साथ दऽ सकै छियै, लेकिन अहाँ नहि लिखै छी, एहिमे ककर गलती छै। बिल्कुल एते देखियौ ने एते केस भऽ चुकल छै, ठीक छै ई पहिल तऽ केस नहि छै, एहिसँ पहिले एते बहुत मतलब घटिया से घटिया काज केलिए सर, लेकिन एहिके प्रति जे छै अखन तक प्रधानमंत्री या कोनो भी एकटा लेवल के इंसान अगर आबि कऽ किछु बजतै, एहिके खिलाफ अगर कहबो करतै जे ठीक छै हम आश्वासन दऽ रहल छी जे जल्द से जल्द किछु एहन रूल आनब जाहिके मतलब जाहिसँ खौफ रहतै एकटा, से तऽ केओ नहि कऽ रहल छै। बस सब आबि कऽ वएह मीडिया के सेहो देख रहल छै, सएह हाल, मीडिया आबै छै जहि तहि न्यूज बना दै छै, मीडिया के तऽ टीआरपी चाही, बस वएह टीआरपी चाही। ओ की कऽ रहल छै ओहिसँ लोक जे न्यूज फैला रहल छै, स्प्रेड कऽ रहल छै, जनता जे छै से भय में जाय, भयभीत भय रहल छै। महिला सबके एते डर भऽ गेल छै जे घर से निकलऽ के लेल नहि आबै। कानून एकटा आयल रहै अहाँके अथी आयल रहै कि बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। आब मानि लिअ एकटा बाप अपन बेटी के पढ़ावे ला आगाँ बढ़ा देलकै, कॉलेज भेज देलकै, पता चललै 2 दिन बाद ओही कॉलेज में ककरो दोसर के साथ केनो दुष्कर्म भऽ गेलै तऽ ई बाप तऽ थरथरा जेतै, काबि जेतै, वापस रोकि लेतै कि नहि तू नहि पढ़ो, तू घरे में रहना, केना पढ़ाओ। मानि लिअ पढ़ियो लेलखिन, केना पढ़ाओ, पढ़ियो लेलखिन तऽ पढ़ाई कोन काज, लड़की मतलब असुरक्षित अपना आपके महसूस कऽ रहल छै तऽ ऑफिस में जगह। समाज के 50% जनसंख्या जे अगर असुरक्षित अनुभव करते तो ओकरा हमारा समाज में कितना बुरा प्रभाव पड़ते, केना बढ़बे नहीं करते समाज में। साथ चाहिए समाज में 50% के भी हिस्सेदारी पूरा। अहाँ छोट छोट गांव कस्बा के लऽ लिअ, ओतऽ तऽ बहुत एहन घटना होइ छै डेली, लेकिन अहाँके सुनऽ में आबैया नहीं। 15 मिनट में एक रेप कारण छै भारत में, कारण की छै एकर? मेन छै चर्चे नहि करै छै केओ सही से, आ लोक कहितो छै दबा दै छै, दबा दै छै। लोक के होइ छै कि अपन घर के जतय बाहर जातै ई हाथ। मेन छै घर के गार्जियनो बहुत एहन छथिन जे एहि चीज के अपन इज्जत पता नहीं ओ इज्जत के डिफिनीशन की छै हुनका लेल, मतलब अहाँ के बेटी के साथ अहाँ के घर के इंसान के साथ एहन चीज सब भऽ रहल अछि और अहाँ चुपचाप बैठल छियै, अहाँ के लागैया जे हमर इज्जत जेतै। अरे भाई इज्जत ऑलरेडी अहाँ के चलि गेल, चलि गेलै, आब की इज्जत जायत अहाँके? अहाँ के बेटी पूरा जिंदगी ओहि चीज के लऽ कऽ सदमा लऽ कऽ जीवत, ई चीज से बेसी अहाँ के लेल इज्जत आब की जायत? अहाँ और की सोचि रहल छी? अहाँ कहिया अहाँ के दिमाग खुलत? दोसर अहाँ देश विदेश में अगर अहाँ देखबै ओतऽ केहन केहन कानून छै, बहुत ज्यादा। दक्षिण कोरिया में तऽ सीधा गोली मारि दै छै, बहुत टाइट कानून। अहाँ अरब कंट्री में चलि जाउ ओतौ एहने छै। अपना सबमे खींचैत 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 बहुत दूर भऽ जाइ छै, ताबत तक सब बिसरि जाइ छै। आब देखै ई जे कोलकाता वाला भेलैए कतेक शर्मसार छै, कतेक शर्मसार, लेकिन अखन सब सड़क पर उतरल है, मोमबत्ती निकालै छै कि we want justice, we want justice. हम अहाँके लिख कऽ दै छी किछु साल बाद सब बिसरि जाइ, महीना किछु महीना बाद, किछु महीना सब, किछु महीना बाद सब बिसरि जाइ। ई नहि चाही, ई नहि चाही, चाही कि अगर अहाँके ई भेल है, अहाँके पता है ई मुजरिम हो चाहे कतबो। देखियौ सबसँ बड़का कारण की छै भाई, एहि सब चीजमे जते कोई घटित घटना होइए सब दुष्कर्ममे जे हाथ जकर रहै छै, जे लड़का या जे इंसान में इन्वॉल्व अछि से कोनो बड़का माय बाप के बेटा छै, एमएलए एमपी कोनो ना सरकार के छै, ताहि दुआरे ओकरा बचि जाइ छै, ओकर ई काज नहि होइ छै। और ओहि चक्कर में बदनाम की होइ छै? नॉर्मल लड़का सब। बिल्कुल, देखियौ अब एकोटा नहि दूगोटा नहि, सब सबके सेम नजरिया से देखल जाइ छै। बिल्कुल, और एहि चीज के लऽ कऽ हम डिफेंडो नहि करऽ चाहबै। अगर हमर आधा से बेसी जे जनसंख्या छै मर्द के कहियो या जे भी अखन के समय में कहि सकै छियै, ई चीज अगर हम अहाँ ओहि चीज के लऽ कऽ एहन प्रकार के अपन अथी बना रहल छी, इमेज बना रहल छियै सबके सामने में, तऽ हम अपना आप के केना डिफेंड करबै कि नहि सब मर्द एहन एक जेहन नहि होइ छै। आब काल्हि के कोनो मानि लिअ सड़क के ऊपर कोनो या राति में ऑफिस से कोनो लड़की छै जे अहाँ बस स्टैंड पर वेट कऽ रहल छै, इंतजार कऽ रहल छै, ओकरा कोनो बस नहि भेट रहल छै, ऑटो नहि भेट रहल छै, ओतहि कोनो हमरा अहाँ जेहन कोनो सामान्य लड़का गेलै, ओकरो अगर ओ चाहतै कि हम एकरा सुरक्षित अनुभव कराबू, कोनो बात नहि कि हम छी, विश्वास नहीं हेतै ओकरा, तऽ इहो ओकरे सब जेना होइ छै। मतलब एकरा अहाँ सामान्य लड़का जे छै लड़की के विश्वास धीरे धीरे कम हो रहल छै, कम हो रहल छै। देखियौ अहाँ जेना ई है कि इंसाफ के बात करलियै, दोसर कंट्रीज में भऽ रहल छै, ई भऽ रहल छै, एखन हम अहाँ अपीलो करबै ने तऽ 10 आदमी जे छै अहू के खिलाफ आबि जेतै जे नहि हमर देश जे छै से महात्मा गांधी के कर कदम पर चलै छै, हम अहिंसा के खिलाफ छी। अरे अहिंसा के खिलाफ तऽ महाभारत रामायण तब हिंस स्त्री के नारी के सुरक्षा लीजिए अपन देश में, अपना देश में कहै छलै कि यत्र पूज्यते नारी तत्र रमनते देवता, ई अपन देश छै, अपना देश छै, ओकरे खो देलियै। तो है ने जे छै चर्चा छलै है होय की छै, आब कोनो ने कोनो एमपी एमएलए के बेटा के अंदर इन्वॉल्व छै। आब ई सरकार मुँह खोलते नहीं, ई सरकार मुँह खोलते तऽ बाई चांस अकरो कोनो काला कांड हेतै पिछला पुराना, ओ सब अकर खोल देते। ओहि चक्कर में अपन दोसर के टेटर सोच करऽ के चक्कर में एहि चीज के लोग दबा दै छै। से नहीं होते, चर्चा होनाइ जरूरी छै ताकि लोग तक कान तक पहुँचे, जे दोषी अछि ओकरा सजा भेटै और इंस्टेंट भेटै, तुरंत भेटै। ई नहि कि हम ओकरा ई करबै साल 1.5 साल कानूनी कार्रवाई नहि। और ई गांव लेवल से करऽ पड़तै, जेना गांव में पंचायत जी घटना भेलै है तऽ पंचायत के जे लोग छथिन हुनकर ई जिम्मेदारी बनै छै जे किछु अगर घटना भेलै है तो ओहि जे भी ओहिमे जुड़ल ओहिसँ जुड़ल छै इंसान ओकरा तुरंत एट ए टाइम ओहन सजा देल जाय जे ओ दुष्कर्म दोबारा करऽ से पहिले 50 बेर केओ दोसर सोचऽ पड़ै। और ई सरकार तक तऽ चलू बाद में जेतै, पहिले हमरा अहाँके ई चीज के स्टार्ट करऽ। सबसँ बड़का बात छै ने कि गाम घर के अगर बात कयल जाय तऽ जेना एखन दरभंगे में भेलैया, गरीब परिवार से छलैया, दबा देल गेलै कि 2000 रुपैआ ले, ई कर ओ कर, खत्म कर। ओकरा साथ समाज ठाढ़ नहि होइ छै। अब दिक्कत छै समाज के। समाज अगर मान लिया ओकर ढाढ़स बांधे ले कि नहीं हम अहाँ के साथ छी, जे हेतै देखल जेतै, लेकिन अहाँ लड़ू, समाज एना नहि करै छै। समाज कहै छै कि नहीं नहीं नहीं, अगर बेटी के साथ भेलियै, अगर अपने से पीछे पड़ो तऽ काल्हि अपनो बेटी के साथ इएह चीज भेल, दुश्मनी नहीं लेबऽ के छै। ओ चक्कर में बेचारी सबके छोड़ छाड़ दै छै। ई बहुत बड़का छै वएह ने। आ ओकर की ठीक छै जे हुनकर बेटी साथे भेलै हमरा साथ नहि, ओ इंसान तऽ हमरो साथे कऽ सकैया, तऽ कैले ने सब एक एकता बना कऽ ओहिके विपक्ष में एहन किछु करी जे करऽ वाला के फेर दोबारा सोचऽ पड़ै छै। सबसे बड़ा इएह छै कि पर बात वएह छै, अपने सब चर्चा कऽ रहल छी कि भाई लोग सब जागे, लेकिन लोग सब जगते तखन ने। वएह ने जे अपना से मोमबत्ती नहीं निकालक है। हाँ, मोमबत्ती नहीं निकालक करक छै। जस्टिस में के रूप में सिर्फ रूल चाही, रूल और रूल, और एकटा समाज में एकता, जे सब गोटा एकता दुष्कर्म के विपक्ष में बढ़िया किछु करू ताकि इंसान से। हाँ, सिर्फ बाजी नहीं, बाजी नहीं। देखियौ अहाँ स्टोरी लगा देलियै, हम स्टोरी लगा देलियै, ओहिसँ की हेतै? चलू ठीक छै, दूर दराज तक चीज पहुँचतै, लेकिन ओहि पहुँचके की फायदा जे उतरे नहि। ओ टेम्परेरी एकटा अथी छै, ओ पहुँचाबऽ, बस बात पहुँचाबऽ के छै। अगर हम मानि लिअ एखन जेना कांड भेलै, एते लोक रोड शो केलखिन है, कऽ रहल छथिन, ओ की हेतै? मानि लिअ ठीक छै, एकटा भेट गेलै ओहिके जे देखियौ किछु परसेंट फायदा होइ छै, लेकिन जे जकरा साथ भेलैया, जकर बेटी चलि गेलै, ओकरा किछु परसेंट से किछु हेतै नहि, किछु नहि। ओकरा तऽ न्याय चाही। अन्याय प्रक्रिया भी तऽ 15 साल के छै। ओहन दोसर बेटी नहि है सीधा। हाँ, एहन किछु रूल बनाबो जे ओहन दोसर बेटी नहि चाही। तो चलू इएह चले जाइ छै, चर्चा छलै। बाकी अगर किछु बढ़िया लागल हुए तऽ अहाँ सब कमेंट करू। और अहूँ सबके कोनो अगर विचार होइ, विचार विमर्श कि ई कयल जाय, ई कयल जाय, तऽ कमेंट में जरूर लिखब, ताकि देखियौ ई सेंसिटिव मुद्दा छै, ई बहस करऽ वाला मुद्दा नहि छै, ई छै कि एक दोसर के साथ देबऽ वाला मुद्दा छै कि अहाँ चिंता नहि करू, हम सब अहाँके साथ छी, जे हेतै से देखल जेतै, अहाँ लड़ू, एज ए संगठन एकटा बनाउ जे एहिके खिलाफ हम अहाँ आवाज उठा सकी। ई नहि जे भऽ गेलै तऽ खत्म भऽ गेलै, ठीक छै भऽ गेलै, आइ भऽ गेलै, 10 दिन शांत रहते, 11वां दिन अगर किछु आओर ककरो साथ भेलै ओहिके गारंटी के लेते? और जब तक कानूनी रूप से ओकरो कोई निदान नहीं भए जाए तब तक ओकरा छोड़ना भी नहीं, नहीं तऽ फेर वएह हेतै कि लड़ाई करबै स्त्री के चक्कर में, या तऽ रामायण हेतै या महाभारत हेतै, आ जखन ओ भऽ गेलै तऽ सर्वनाश हेतै और किछु नहि हेतै। एहि चर्चा के हम सब खत्म करै छी, बाकी एहन किछु हुए कमेंट में जरूर बतायब। तब तक के लेल वीडियो से विदा चाहै छी। जय मिथिला, जय मिथिला, जय मिथिला।